अखन हम शान्तिनाथ महादेव मंदिर पर बैसल छी। ई शान्तिनाथ महादेव मंदिर अहाँके झंझारपुर शिवपुरी के नजदीक में यऽ। शान्तिनाथ चौक के नाम से ई सेहो पूरा फेमस शहरक यऽ। सिरमौर अछि। पूरा मध्य शहरक में झंझारपुर शहर के मध्य में बीच में श्री शांतिनाथ महादेव द्वादश ज्योतिर्लिंग के स्वरूप में छथि। जेना बैद्यनाथ धाम में बैजू नामक व्यक्ति के बाबा शिवलिंग दर्शन देलखिन, रावण अनला ज्योतिर्लिंग के कैलाश पर्वत से, कैलाश पर्वत से, तहिना एहिठाम ज्योतिर्लिंग जहन शांतिनाथ एला तऽ एकटा भट्ठा में हुनका रुकऽ पड़लनि। और जहिना सीता धरती से उत्पन्न भेली तहिना ई द्वादश ज्योतिर्लिंग श्री शांतिनाथ बाबा उत्पन्न भेला भट्ठा से। एकटा दास जी छलाह जे बेहट निवासी छलाह, जिनका बाबा दर्शन देलखिन और ओ उठा कऽ अनला। ई शांतिनाथ महादेव मंदिर उपासना स्थल अधिनियम के तहत बिहार राज्य हिंदू धार्मिक न्यास परिषद से निबंधित और पोषित अछि। एहिठामक जे आचार्य छथि बहुत विद्वान छथि, श्री गोपाल गिरी जी महाराज नाम छियनि, त्यागी पुरुष छथि, सदिखन महादेवक सेवा में लागल रहै छथि। अच्छा, वकील साहब, जी। ई सब गप स्टार्ट करे से पहले सबसे पहले तो हम अहाँके अपन इंट्रोडक्शन दियौ पहले हमर दर्शक सबके। देखियौ, हम गोपाल बाबा के शिष्य छी और हुनकर साधना और हुनका आशीर्वाद से हम झंझारपुर सिविल कोर्ट में अधिवक्ता विधि व्यवसाय कऽ रहल छी। जहिया से हिनकर हमरा दर्शन भेल है, हम बहुत झंझट में फसल छलहुँ, एक एकटा झंझट हमर हटि गेल और हमरा हिनका चरण कमल में विश्वास भेल। दुनू व्यक्ति गोपाल बाबा साधक छथि। ई लोकनि सदिखन महादेवक सेवा पूजा में रहैत छथि और सनातन संस्कृति के बहुत नजदीक से पहचानै छथि, अध्ययन छनि। कहल जाइ छै जे अध्ययन से ज्यादा होइ छै ओकर देख रेख और अनुभव, तऽ से अनुभव हिनका पिता से प्राप्त छनि, बाबा से प्राप्त छनि। लेकिन एहिठामक जे किछु व्यवसायिक पंडित लोकनि छथिन से हिनका बाधा पहुँचबै छथिन, हिनका व्यवसाय पर जे छै से अपन चैलेंज दै छथिन, जाहिसँ हिनकर मोन विदीर्ण भऽ जाइ छनि। कखनो काल सम्मान साधना पर हिनका आघात पहुँचैत छनि। तैयो बाबा विद्यापतिक और उगना रूप में छथि। कतबो अहाँ हुनका क्रोधो पहुँचेबनि तऽ एहिठुमका जे आचार्य पीठ के गोपाल बाबा छथि ओ क्रोध नाम के चीज सँ दूर छथि आ सदिक रहक चाही। ई बात वाल्मीकि रामायण में स्वयं वाल्मीकि जी के राम जी कहलखिन हन, क्रोध जायते पुण्यं क्रोध जायते बुद्धि क्रोध जायते कर्मणा। जे क्रोध करै छथि, भरि दिन जे पुण्य करै छथि, ओ जे एक बेर क्रोध करै छथि तऽ ओ पुण्य हुनकर नष्ट भऽ जाइ छनि। क्रोध केलासँ बुद्धि पर प्रभाव होइ छै। क्रोध केलासँ कर्म जे अहाँ करऽ जायब, राजमिस्त्री के कार्य कर्म, हम जायब वकालत करऽ, तऽ जहन हम क्रोध टेंशन में स्वयं रहब तऽ दोसराके टेंशन हम केना दूर करबै? तऽ ई सब गुण हमरा आचार्य पीठ श्री शांतिनाथ के प्रधान पुजारी गोपाल बाबा सँ प्राप्त भेल अछि और ताहि सबसँ हम कहैत छी जे ई शांतिनाथ स्थान परम पवित्र और मनोकामना के सिद्धि के एक स्थल अछि विश्व भरि में हमरा नजर में। अच्छा वकील साहब, ई जखन मंदिर के विषय पर हमसब बात करे शुरू केलहुँ जी, तऽ सबसे पहिले तऽ हम ई जानऽ चाहब जे अहाँके मंदिर सुबह में कै बजे खुजै छै? ई सुबह में ब्रह्म मुहूर्त में 3 बजे यह एकटा मंदिर अछि दरभंगा समस्तीपुर मिथिलांचल में जे अति प्रातः कालीन 3 बजे ई मंदिर पट खुलि जाइ छै। एतऽ जे लोकल माँ बहिन सब छथि ओ 3 बजे आबि कऽ बाबा के अपन सेवा करै छथि। केओ धो रहल छथि मंदिर, केओ जे छै बाबा के गेट ढकढका रहल छथि। बाबा के गेटो ढकढकेनाइ जरूरी छनि जे बाबा 11 बजे में साधना सँ फुर्सत पबै छथि, थाकि जाइ छथि, वृद्धावस्था अयलनि, ताहि कारणे महिला सब हिनका रिझा कऽ बुझा कऽ गाबि कऽ गीत गाबि कऽ उठबै छथिन आ बाबा 3 बजे सँ अपन साधना में लागि जाइ छथि। अति प्राचीन मंदिर अछि। एहि मंदिर के विषय में कहल जाइ छै जे जहन रामजी मिथिला अयला विश्वामित्र के संगे तऽ एहिठुमा बैसला, एहिठाम जंगल रहे बबुरबनी, तऽ विश्वामित्र राम लक्ष्मण मंदिर नहीं रहे जै समय ओहि समय में रहथिन, केवल शिवलिंग चेंज भेलखिन। जेना बाबा बैद्यनाथ में शिवलिंग वएह छथिन, ओहि शिवलिंग पर से शिवलिंग दऽ कऽ हुनका ढकल गेलनि हन। तहिना एहिठाम शिवलिंग अति प्राचीन छथिन, 11,000 वर्ष पुराना। लेकिन ओहि पर में एकटा नया शिवलिंग आबि कऽ ज्योतिर्लिंग स्वयं एहि गाँव के गाँव अछि, अहाँके 3 गाँव से घिरल अछि। चारिम कमला माता हिनकर साक्षी छथिन, पश्चिम में कमला माई छथिन, पूरब में केथिनिया गाँव छै और दक्षिण में नवटोल गाँव छै और उत्तर में अहाँके एहिठाम एकटा बेहट गाँव छै। सब जाति के लोग एहिठाम रहै छथि। बाबा प्रसन्न भऽ कऽ एहिठुमका मिथिलांचल के भगतगण के देख कऽ भक्ति स्वयं एला शांतिनाथ। ओहि समय में एला जहन 1962 में भारत चीन के लड़ाई छल, ओहि समय में एला 1962 में जहाँ महारौदी छल, 3 साल तक उपजा नहीं भेलै, लोग बैरगनिया से बेहट के लोग अल्हुआ लाबे खाए, केथिनिया के लोग अल्हुआ गैन कऽ खाइत, नवटोल के लोग कोठी में अल्हुआ राखैत आ एकटा निकालि कऽ खाइत। ओहि भयावह रौदी में बाबा 1962 में पदार्पण केलनि। अहाँ कहि रहल छी जे 11,000 साल पुराना छै। आहा एक तऽ ओ शिवलिंग तऽ छथिन ने, ओहि शिवलिंग पर आबि कऽ शांतिनाथ 1962 में जहन एहि भट्ठा में बैसलखिन और एहिठुमका लोग केओ अपन रैयती जमीन, बाप दादा के जमीन में हिनकर स्थापना नहीं देलखिन, स्थान नहीं देलखिन, तहन जे छै से बाबा अपने आप स्वप्न देलखिन पंडाजी के, गोपाल बाबा के पिताजी के, जे हम आबि गेल छी आ ओही स्थान पर हम रहब, ओही शिवलिंग पर। तऽ एहिसँ पहिने भूतनाथ के पूजा होइ छलनि, जे भैरव बाबा संग शांतिनाथ मंदिर के बगल में छथि, हिनकर होइ छलनि अति प्राचीन समय से पूजा। ओहि के बाद ई विचारल गेल जे बाबा के स्वप्न आबि गेल है, पंडाजी प्रातः काल सबके कहलखिन, ओहि पर विचार भेलै, मर्धन्य विद्वान सबके, आचार्य सबके, शंकराचार्य जी के सब विचार लेल गेल। तऽ ओ कहलखिन जे ई साक्षात ज्योतिर्लिंग छै, द्वादश ज्योतिर्लिंग, आ एहन भयावह स्थिति में देश के एकता अखंडता के विदीर्ण करे वाला समय में, रौदी से भयावह समय में 1962 के ई चीन भारत के लड़ाई, जाहिमे 18,000 हेक्टेयर हमर जमीन भारत के ओ कब्जा कऽ लेलक, जाहि दिन बाबा के स्थापना भेल ओहि दिन चीनी सैनिक अपने आप में हताहत होइत आ लौट गेल। देश के बहुत उपासना स्थल अधिनियम के तहत ई सरकारी योजना से एहिठाम सौंदर्यीकरण के कार्य सेहो चलि रहल यऽ। एकर मतलब अछि, एकर माने अछि जे प्रसिद्ध स्थल के विषय में सरकार के कान तक में जू रेंग गेलै अछि। एहिठुमका नगरवासी के जे महिला लोकनिक जे भक्ति छनि ओ देख कऽ भाव विभोर भऽ जाइत अछि। केओ आदमी सब महिला अपन अपन नित्य कर्म कऽ कऽ प्रातः काल शांतिनाथ में महादेवक पूजा करै छथि, तखन जाकऽ विष्णु के चूल्हा के अग्नि प्रज्वलित कऽ कऽ भोजन पाक बनबैत छथि। एहिठाम जते लोकनि युवा वर्ग के बेसी देखै छियनि पूजा पाठ सँ स्नेह, लेकिन सनातन धर्म के पालन नहि करैत छथि, जाहि कारणे मोन दुखी रहैत यऽ नवतुरिया बच्चा सबके देख कऽ। एकटा 10 टका के चंदन केओ नवतुरिया घर में नहि रखता, जे चंदन कऽ कऽ महादेवक पूजा होइ छै। जहन अहाँ पवित्र हेबै तहन ने पूजा करबै। तऽ जहिना रहै छथि तहिना रहै छनि, कनिया बलजोरी भेजै छथिन तऽ ओ पूजा कऽ दै छथिन, नहि तऽ श्रद्धासँ नवतुरिया संवर्ग के हम पूजा पाठ करैत नहि देखै छी। 10 टका के केओ चंदन लऽ कऽ घर में नहि रखता, लेकिन गुटका 10 टका नहि 25 टका के डेली खेता। एहिसँ देखै छी जे अन्य राज्य में जेना धर्मक बढ़ोतरी अछि, धर्मक विकास अछि, तेना एहिठाम केवल मिथिलानी, मिथिला के नारिये एकटा हमरा बुझाइ छथि जे पवित्र भक्तिमय रस में डूबल छथि, जाहि कारणे एहिठुमका पुरुष सबके भाग्योदय भऽ रहल छनि। केओ अपन भक्ति और भावसँ नहि, एहन हेबाक चाही। तें हम और हमर मिथिला धाम जे अछि, ई क्षेत्र जे अछि अति पवित्र अछि। भोला बाबा जमाय छथि हमरा मिथिला के, गणेश और कार्तिक भागिन छथि हमर, हनुमान जी हमर भागिन छथि, अंजनी हमर बहिन छथि, माँ जानकी हमर सहोदर बहिन छथि, राजा दशरथ हमर पूज्य छलाह कुलश्रेष्ठ। ओहि मिथिला के लोग अगर ब्रह्म मुहूर्त में सूर्योदय से पहिने नवतुरिया नवयुवक स्नान नहीं बनबै छथि, ललाट में चंदन नहीं दै छथिन, आ खास कऽ ब्राह्मण समुदाय और श्वेत समुदाय जो ललाट में चंदन नहीं दै छथि प्रातः सूर्योदय से पहिने स्नान नहि करै छथि, तऽ कतबो मिथिलानी और कतबो हमर बाबा आबि कऽ बैसल छथि, हिनका लोकनिक कल्याण नहि बुझाइत अछि, बुझना जाइत अछि। आइ एकटा हमरा ओतऽ बिहार में 29 गो चीनी मिल छल, जाहि समय में 4 बजे अंगना सब में जाइ छलहुँ तऽ घंटी बजैत रहै छलै। हमर बहिन माय सब 4 बजे में शिव जी के शिवलिंग बनबै छली, पार्थिव बनबै छली चिकनी माटि सँ। आइ काल्हि जे बच्चा के कहै छथिन रौ महादेवक पूजा छियै माटि लेने आ, तो रोडे पर सब बॉल लऽ कऽ चलि अबै छै, ओ महादेव बनैत नहि रहै छथिन। कहबाक तात्पर्य जे भाव के उठाव देख रहल छी, जकर मूल कारण अछि शिक्षा पद्धति में त्रुटि। पहिने 8वां 9वां मैट्रिक तक में सनातन धर्म क्रियाकलाप के विषय में वर्णन रहैत छलै। आइ जे छै कतौ हम सनातन धर्म क्रियाकलाप के वर्णन नहि पुस्तक पाठ्यक्रम में देखै छी, जे राज्य सरकारक ई हीनता देखाई दैत अछि, राज्य सरकार के ई कल्चर विहीन एजुकेशन देखाई दैत अछि। घर घर पब्लिक स्कूल भऽ गेल है जाहि में अंग्रेजी पाठ्यक्रम छै, सनातन धर्मक रामायण महाभारत और वाल्मीकि रामायण से उद्भव भऽ कऽ पुस्तक में पाठ्यक्रम नहि देल जाइ छै, जाहि कारणे मिथिला क्षेत्र जे नाम छल हमर ब्रह्मा विष्णु महेश जमाय भऽ कऽ अयला, आइ ओ मिथिला में जतऽ जाइ छी बीड़ी पीबैत लोक के देखै छी, गुटखा फाँकैत चौक चौराहा पर थूकैत देखै छी, मंदिर पर अबै छथि गाल में गुटखा भरल रहै छनि। ई सब देख कऽ हमरा बुझना जाइत अछि जे धर्मक ह्रास थिक। शांतिनाथ महादेव एते हिस्टोरिकल पैलेस छथि, ऐतिहासिक स्थल छथि, आ एहिमे चारू तरफ चापाकल छै तऽ ओहिमे गोली दऽ कऽ जाम कऽ देल जाइ छै जे यात्री के पानि नहि पीबऽ देबै। बाहर में दौड़ दोकान सड़के पर छै, जाहि कारणे स्कूल चारू मंदिर के चौमुखी विकास होय, एतऽ अबै वाला यात्री के पानि भोजन निःशुल्क भेटे। एहिठाम ठहरबा के लेल पंडाजी के घर नहि छनि, पंडाजी एते दिन से रहला लेकिन आइ एकटा हिनका सुतै के लेल रूम नहि छनि। एहि भीषण गर्मी में पंडाजी बरामदा पर सुतै छथि दोपहर में, जे देख कऽ मोन खिन्न भऽ जाइया। पंडिताइन साड़ी टांगि कऽ सुतै छथि। एहि स्थिति में ने प्रधानमंत्री आवास नगर परिषद द्वारा भेट रहल छनि। माननीय बबीता शर्मा विद्वान चेयरमैन एतऽ के छथि, हुनक परिवार विद्वता के सब परिपूर्ण छथिन, हुनके पर आब पूरा नगरक आशा छै जे मंदिर के विकास में हुनकर हाथ बढ़तनि। मंदिरक प्लास्टर नहि भेल है, 20 साल भऽ गेलै। आब ओहि सब पर अहाँ लोकनि से हमर करबद्ध प्रार्थना जे अहाँ सब गोटा मिल कऽ माननीय चेयरमैन साहब से भेंट कऽ मंदिरक विकास के लेल हुनका से सलाह मशविरा करी और हमहूँ लोग अपन आर्थिक उपार्जन हुनका समर्पित करी जे मंदिर के प्लास्टर होय, मंदिर के रंग पेंट होय। और ई द्वादश ज्योतिर्लिंग छथि, ई आइ अहाँ लोकनि के हम साफ सत्य कहि रहल छी, जे हिनकर सेवन करब प्रतिदिन हुनकर अहाँ के कल्याण होयत। जे लड़का के विवाह नहि भेलैया 21 दिन बाबा के जल देत, फूल देत, बेलपत्र देत, तऽ एतऽ कहावत छै जे 21 दिन जे जल फूल दैया ओहि लड़का सबके विवाह होइ छै, रोजगार भेटै छै। 21 दिन बाबा के ई छनि परीक्षा, जे केओ पूजा पाठ करता हुनकर ताप परिताप जे छनि दूर होइ छनि आ बाबा शांतिनाथ नया मार्गदर्शन करै छथिन। बाजू श्री शांतिनाथ महादेव की जय। एकटा चीज और जी, झंझारपुर के लेल ई मंदिर के की छै महत्व? देखियौ, झंझारपुर के लेल ई मंदिर जे छै बहुत बड़ा उपयोगी भेलै। जखन ककरो दरवाजा के ह्रास भऽ गेलैया एहि कलयुग में, केओ आब दरवाजा नहि बनबै छथिन। पहिने लोग भीख मांगऽ जाइ छलै तऽ दरवाजा पर आवाज दै छलै, मालिक छियौ, तऽ बूढ़ी मलकिनी निकलै छलखिन, डाली में चाउर दालि लऽ कऽ दै छलखिन, रोटी बनल रहै छलै दै छलखिन। तऽ जहन दरवाजा के ह्रास भेलैया ताहिमे बीच शहर में जे ई मंदिर अछि, ओ जिनका कनिको पुतोहु छनि, बेटा छनि घर में, ओ केना रुकता बरामदा पर, तऽ ओ आबि कऽ एहिठाम विश्राम करै छथि दुपहर साँझ। आ पंडीजी एहन नीक लोक छथि जे हुनका लोटा में जल आरो लगवा देने छथिन अधिकारी लोकनि के कहि कऽ। पंडीजी निर्मल हृदय के विद्यापति के अवतार छथि आ पंडितैन जे छथि ओ ठकुरैन छथि विद्यापति के धर्म पत्नी के रूप में। हिनका ओतऽ ज्योतिर्लिंग शांतिनाथ उगना बनि कऽ एलखिन हन आओर ओकरा पंडिताइन पहचानि गेलखिन हन, पंडीजी पहचानि गेलखिन हन। बाबा शांतिनाथ के कृपासँ एहिठाम 10 गो पंडित ब्राह्मणक रोजगार चलै छनि। लोक आबि कऽ हिनका जप तप तंत्र साधना मंत्र साधना करैत छथि, लोकक कल्याण होइ छै। आओर एहिसँ बुझना जाइत अछि जे रोजगारो के लेल बाबा एकटा महा जे छै से दानी बनि कऽ एतऽ बैस गेला अछि। अच्छा, अहाँके अखन शांतिनाथ मंदिर पर जे छै जी से घाट बनि रहल छै। जी जी। तो घाट के बारे में किछु कहियौ। घाट भऽ रहल छै, सौंदर्यीकरण भऽ रहल छै, बड नीक भऽ रहल छै। लेकिन काल्हि एकटा हम अपना सामने देखलहुँ जे अति प्राचीन आमक गाछ छलै उत्तर साइड में, मंदिर के उत्तर साइड में, जे छायादार वृक्ष छलै, जाहिमे फल लदल छलै, ओहि गाछ के एकाएक जेसीबी एलै आ तोड़ि देलकै। जहन कि ओ गाछ जँ उच्च स्तरीय जांच हुए तऽ योजना सब अलग बगल छलै, ओहिमे केवल प्लास्टर भऽ जेतै, शहर जमीन से ओकरा जोड़ि देल जेतै तऽ ओ सौंदर्यीकरण में 4 चांद लगेतै। लेकिन जहन छायादार वृक्ष के अहाँ काटि देबै तऽ कोन सौंदर्यीकरण? ओहि रौद में लोक सौंदर्यीकरण देखऽ आयत? तऽ अब ई कनि अशोभनीय काज होइ छै जे जे कोनो काज हुए मंदिर परिसर में ओ पंडित जी से, ओ आचार्य जी से पूछल जेबाक चाही, नहि बुझलियै? तऽ ई सब कनि त्रुटि भऽ रहल छै, लोग मनमानी करै छथिन। लेकिन नवटोल के लोग कहै छथिन हमर मंदिर, कैथिनिया के कहै छथिन हमर मंदिर, आ की कहै छै बेहट के लोग कहै छथिन हमर मंदिर। लेकिन ओ लोग कहै छथिन जे ने चानन करै छथि ने एक लोटा जल भोला बाबा के चढ़बै छथि, हुनकर केवल छनि भोरे सुति कऽ उठलहुँ, आँखि मिरैत राजनीति के बात छेड़लहुँ ताकि कतहु फ्रिक्शन होय आ हम 2-4 हाथ भाँजी जे हमर व्यायाम भऽ जाय। तब मारि एहिठुमका लोकक मुख्य पेशा और मुख्य ई छनि, क्रोध एहिठुमका लोकक प्रज्वलित रहैत छनि, जे देख कऽ मन खिन्न होइए। हमहूँ तरौनी दरभंगा के निवासी छी, हम एलहुँ झंझारपुर दरभंगा सिविल कोर्ट में 16 साल हम प्रैक्टिस विधि व्यवसाय केलहुँ। एहिठाम एलहुँ जे ई शांत एरिया अछि, एहिठाम हम सनातन धर्म के जागरण करब और साधना करब। लेकिन एहिठामक लोकसँ जहन भेंट केलहुँ तऽ ब्राह्मण समुदाय तऽ नहि, अन्य समुदाय एते वार केला हमरा पर, चंदन तिलक देख कऽ एते केला जे हम एहिठाम बहुत विक्षिप्त भऽ गेलहुँ। लेकिन महादेवक कृपा इएह शांतिनाथ फेर बसेला जे तोरा दोसरसँ कोन मतलब छह, तू हमरा लग एलह अछि, तू हमर साधना कर। तऽ कहबाक भाव जे श्री शांतिनाथ महादेव ज्योतिर्लिंग छथि, ई बात स्पष्ट भऽ चुकल अछि। 21 दिन जे हिनका जल फूल बेलपत्र चढ़ायत, 22म दिन ओ खुशहाल रहत जे मनोकामना से आयत। पप्पू जी ई चीज सुनि लियौ, 21 दिन लगातार। अच्छा, और मतलब जे छै अहाँ जे बजऽ लगलियै एखन वकील साहब, तऽ पूरा जेना आधा बजलियै की 1962 में जे केना ई मंदिर केना बाबा एलखिन से कनि एक बेर फेर से बता दियौ। देखियौ, सब किछु के अवतार होइ छै, सबहक माध्यम होइ छै। महारानी जानकी के राजा जनक के जन्मभूमि जनकपुर छलनि, लेकिन अवतार भेलनि भगवती जगदम्बा के पुनौरा सीतामढ़ी, जे हमरा बुझना जाइत अछि जे 60 किलोमीटर जनकपुर से लगभग हेतै, ओते दूर पर भेलनि। तऽ एकटा बहाना होइ छनि, डायरेक्ट ओ कोनो जगह पर केना चलि जेथिन। तऽ महादेवक जे अवतार भेलनि, एहिठाम शिवालय छै अति प्राचीन, 11,000 वर्षसँ। एहिसँ पहिने भूतनाथ बाबा के पूजा होइ छलनि, अहूसँ पहिने जे छै शिवलिंग एतऽ स्थापित छलै। घोर जंगल छलै, बगुर बनी छलै, गाछ वृक्ष छलै। 1962 में जहन लोग त्राहि त्राहि करे भयाक्रांत पूरा दुनिया भऽ गेल छलै, मिथिला में बेसी प्रभाव पड़लै जे चीन से मिसाइल छूटे, चीन से गड़गड़ाहट जहाज के अबै। 18,000 हेक्टेयर हमर जमीन भारत के कब्जा कऽ लेलक 1962 में चीन। और आकाशवाणी दरभंगा से कहे जे भारत के सेना जान बचाते हुए अभी अभी 4 चौकी पीछे हटी है, अभी अभी भारत की सेना जान बचाते हुए 2 चौकी पीछे हटी है। ओहि कोलाहल स्थिति में महादेव जहन देखलखिन जे दुनिया भयभीत भऽ गेल छै, विशेष मिथिलांचल पर प्रभाव पड़ रहल छै, मिसाइल छूटे छै तऽ अररिया संग्राम आ झंझारपुर में सब छाती पीटे छै, आवाज सबसँ बेसी गुंजै छलै एते तक। तहन जे छै बाबा एकाएक राति कऽ या कखन कैलाश पर्वत से एला और भट्ठा एगो एतऽ छलै, ओहि भट्ठा में जाकऽ माटिक तर में अपन ज्योतिर्लिंग के धऽ देलखिन जे अहाँ रहू। और एकटा ओहि में पत्थर जे पाथै छथि ईंटा, बेहट निवासी दास जी छलाह, हुनका स्वप्न देलखिन जे आइ तों जे जाइ छह ओतऽ, आइ तोरा हम दर्शन देबह। ओ बात के बढ़िया से बुझलखिन नहि। भोरे कनिया से झगड़ा भऽ गेल रहनि, मोन टेंशन में रहनि। फेर ओ गेला जहन भट्ठा पर तऽ महादेव जे छै से ठीके में दर्शन देलखिन। तहन कने कने हुनका आख्यास भेलनि। ओ फेर उखाड़ला, उखाड़ि कऽ अनला। बुलाकी स्थान एतऽ छै एकटा राजा सलहेश स्थान, ओहिठाम गेला। ओतऽ गेला के बाद ई शक्ति के सब के राखि सकैया, एहि महाशक्ति के के स्थापित कऽ सकैया, एहि महाशक्ति द्वादश ज्योतिर्लिंग के के साधना कऽ सकैया। तऽ पूरा गांव समाज के विचार भेलै आ बाबा ओहिठाम स्थापित नहि भेलखिन। पूरा स्थापित करे के प्रक्रिया भेलै कि बाबा जे छै से एकदम अपने में सब में झगड़ा भऽ गेलनि, बेहट में केओ स्थापित नहि केलखिन। तहन आचार्य कुल गुरुदेव श्री गोपाल बाबा के पिताजी के पता लगलनि, ओ स्वयं जाकऽ हुनका लोकनि के मार्गदर्शन केलखिन जे अहाँ लोकनि एहि शिवलिंग के हमरा स्थान पर स्थापित करू, ई ओतहि रहता। ठीके में बाबा सुनला। लोक सभक कहब छै जे जखन से ओ कहि एलखिन गोपाल बाबा के पिताजी, तखन से शिवलिंग में चमत्कार हुअ लगले, शिवलिंग चमकऽ लगले, शिवलिंग में ज्योति आबऽ लगले। ताहिसँ सबके विश्वास भऽ गेलनि जे ज्योतिर्लिंग छथि। गोपाल बाबा के पिताजी आनि कऽ एतऽ स्थापित केलखिन सब विधि विधानसँ। और ओहि दिनसँ जे केओ हिनकर 21 दिन, 11 दिन, 3 दिन जल चढ़बै छथि, हुनकर मनोकामना पूरा होइ छनि। और महादेव सत्य छथि, ज्योतिर्लिंग छथि, ई विश्वास अहाँ लोकनि के तखन हैत जहन संध्या श्रृंगार में हिनकर आयब। संध्या श्रृंगार कै बजे होइ छै? संध्या श्रृंगार हिनकर 8 बजे से 9:30 बजे तक होइ छनि। 1.5 घंटा। आ 1.5 घंटा होइ छनि। प्रतिदिन हिनकर जे छै से सामान वस्तु और सुगंधित पुष्पक भरमार रहै छनि। आचार्य कुल के अनुसार हिनकर पूजा होइ छनि। जहन अहाँ लोकनि संध्या श्रृंगार में आयब आ परिवार के साथ आयब, बच्चा के साथ आयब आ 3 दिन लगातार श्रृंगार देखब, तऽ अहाँ सब एकर चमत्कार, एकर शक्ति, एकर मनोकामना पूर्ति के माध्यम अनुभव करब। आ मोनक जे परिताप अछि, ताप अछि, दोसर के प्रति कुठाराघात अछि, ओ सब दुख दूर भऽ जायत। बाजू श्री ज्योतिर्लिंग बाबा शांतिनाथ महादेव की, श्री बाबा शांतिनाथ महादेव की जय। बाबा श्री जो द्वादश ज्योतिर्लिंग स्वरूप बाबा शांतिनाथ की जय। हर हर महादेव। तो आइ हमरा संगे वकील साहब छलथि, तऽ बहुत सुंदर लागल हिनका संगे गपशप कऽ कऽ। फेर कोनो मुद्दा पर, कोनो मैटर पर फेर हिनका हम बजेबनि, फेर आगाँ गपशप करब। आब इसका लेल ई वीडियो खत्म करै छी। देखू, एहि कलयुग में से उबरे सोई, जा पर कृपा राम के होई। धर्म के बिना ई संसार मिथ्या अछि। पार्वती से भोला बाबा कहलखिन हन, आ ओ रामचरित्र मानस में आयल है जे तप सृष्टि की आधार भवानी। हे पार्वती, तप सृष्टि के आधार से। एतबे नहीं, तुलसीदास आगू बढ़ कऽ कहला हन जे मंगल भवन आ मंगल हारी आ उमा सहित जे जपत पुरारी। कैलाश पर्वत पर बैस कऽ भोला बाबा राम राम जपैत रहै छथि आ पार्वती के सुनबैत रहै छथिन। तऽ हम इएह कहब जे तप सृष्टि के आधार भवानी, तप सृष्टि के आधार छै। अहाँ लोकनि प्रातः उठू, सब जाति वर्ण के कहै छी कॉल जोड़ि कऽ जे ई करोना फरोना नहि सतायत। धर्मेन हन्यते व्याधि, भागवत में देने छथि जे धर्मक जे हनन करै छथि वएह नर्सिंग होम आ हॉस्पिटल जाइ छथि। धर्मेन हन्यते व्याधि, धर्मक जे हनन करै छथि वएह व्याधि में पड़ै छथि, बीमारी में पड़ै छथि। आ धर्मेन हन्यते शत्रु, धर्मक जे हनन करै छथि ओ हाई कोर्ट आ सिविल कोर्ट आ अनुमंडल कोर्ट में पाइ खर्च करऽ जाइ छथि। तऽ धर्मेन हन्यते शत्रु, भागवत के अहाँ झूठ नहि कऽ सकै छियै, हमरा झूठ कऽ सकै छी। तेँ हे भक्तगण, जे केओ एहि अभिलेख के, एहि कथा के फेसबुक पर सुनब, हम हुनका से करबद्ध प्रार्थना करब जे एहि जे मीडिया कर्मी छथि हुनका आशीर्वाद देबनि जे सनातन धर्म के जगेबा के लेल, तप के बढ़ेबा के लेल और मानवक कल्याण के लेल जे ई उद्घोषणा, ई कथा अहाँ सुनलहुँ हन, एकरा मोन से भाव से अहाँ श्रवण करब आ एकर पालन करब, जाहिसँ हिंदू धर्म के उत्थान हेतै आ अहाँ के उत्थान पहिने हैत। 12 पुत्र पिता के धर्म में अहाँ के धर्म रहत तहन ने बेटा बनगाँव महिषी जेना IS बनत। अहाँ उठबै 9 बजे तऽ केना बेटा अहाँ के BDO आ कलेक्टर बनत? ताहि दुआरे हम भक्तगण से अनुरोध करब जे सूर्योदय से पहिने ब्राह्मण समुदाय जेना गोपाल बाबा उठि कऽ नहाय छथि, तहिना जते जाति बिरादर छी अहाँ लोकनि ब्रह्म मुहूर्त में उठू। आ यह बात बागेश्वर बाबा कहै छथि अहाँ लोकनि के, रामभद्राचार्य जी कहै छथि, देश में अन्न सब भरमार रहत, सबके रोजगार रहत। अहाँ लोकनि हमर एकटा कथा के जरूर पालन करब जे ब्रह्म मुहूर्त में हर जाति बिरादर उठू आ 10 टका के चंदन खरीद कऽ घर में राखू, नहीं भेटा तऽ कनिया वाला सिंदूरे चोरा कऽ माथा में कऽ लिअ, ताकि धर्मक उत्थान हेतै। चंदन के मंत्र छै। चंदन के मंत्र, चंदनम वंदते नित्यम पवित्रम पापनाशनम आपदाम हरते नित्यम लक्ष्मी तिष्ठति सर्वदा। चंदन केला से जे छै लोक पवित्र होइ छथि, पाप के नाश होइ छनि, आपदा जे कोनो अबै वाला छै से अहाँ के दूर भऽ जायत आ लक्ष्मी तिष्ठति सर्वदा। अकस्मात अहाँ के रोजगार भेट जायत। केओ कहत यौ पंडीजी हमरा महामृत्युंजय करेबाक यऽ, अहाँ लग पहुँच जेता, अहाँ 21,000 जप करबै, 42,000 टाका अहाँ के भेटत। तऽ महादेवक शक्ति ई छनि। चंदनक कथा अछि, चंदनम वंदते नित्यम पवित्रम पापनाशनम आपदाम हरते नित्यम आ लक्ष्मी तिष्ठति सर्वदा। महादेवक पूजा करऽ आबि गेलियै, चंदन लगे नहिये ने छियै, तऽ चंदनम वंदते नित्यम पवित्रम पापनाशनम, पवित्र भेलियै नहि, पापनाश भेल नहि। अहाँ कतऽ महादेव बाबा के जल दऽ रहल छियनि? हुनका जे महाकाल छथिन, तीनू लोक के देव छथिन, जिनका ब्रह्मा जी हंसते हर हर महादेव कहि कऽ प्रणाम करै छथिन, विष्णु भगवान लक्ष्मी जी हर हर महादेव कहि कऽ प्रणाम करै छथिन। तऽ कहबा के भाव जे सनातन धर्म तखन जागत जहन सनातन धर्म के पालन अहाँ लोकनि प्रातः ब्रह्म मुहूर्त में उठि कऽ स्नान करबै, गृहिणी के स्नान करेबै। अहाँ घर में जे चूल्हा जरत ओ स्नान कऽ कऽ जरए चूल्हा। चूँकि भगवान विष्णु के दूगो मुख छनि, एगो ब्राह्मण आ एगो अग्नि, तऽ अग्नि के तखन छुबू, चूल्हा तखन छुबू जहन अहाँ नहायल धोल छी। आइ काल्हि बहुत माय बहिन कहै छथिन, गै माय गै माय, नेकरम घर के कऽ कऽ तहन छुट्टी भेला तऽ नहाय छी। कहू तऽ भोजन बनेनाइ नेकरम छियै? साउस ससुर के सेवा केनाइ नेकरम छियै? यानी अहाँके श्रद्धा नहि अछि भोजन बनबै में। तऽ ओहने भोजन जहन बर खाइ छथिन तऽ कहै छथिन, ये आइ मिरचाइ बेसी भऽ गेल, नून किया एते दऽ देलियै ये? चूँकि श्रद्धासँ तऽ अहाँ बनेलियै नहि। आ नहा धो कऽ जे गृहिणी बनबै छथिन तऽ पंडीजी कहै छथिन, ये तरुआ तऽ बड़ा सुन्दर अछि, तरकारी में आइ की सब देलियै, मसाला बड़ सुन्दर छै। पंडिताइन के कोनो चमत्कार नहि छनि, ओ नहा कऽ जे चूल्हा चुलखिन हन, तैं विष्णु भगवान लक्ष्मी अन्नपूर्णा ओहिमे 17 गो स्वाद दऽ देलखिन हन। तऽ बाजू श्री शांतिनाथ महादेव की जय। अहाँ लोकनि श्री शांतिनाथ महादेवक चैनल ही छियनि, एहि चैनल पर प्रत्येक सप्ताह कथा जो सुनऽ चाहब तऽ अहाँ लोकनि लाइक करब। और हम की कहब, हमरा लोकनि अहाँ लोकनिक मंगल कामना करै छी। सनातन धर्मक प्रति अहाँके स्नेह जागे, एकर हम भगवान से आराधना करै छी आ जन जन के चरण छुबि कऽ सनातन धर्म के पालन करबा के अपील करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय शांतिनाथ महादेव की जय।